हरे मोर पिया भेलै ठकहर हो, हमरा ठैकते रहै छै। फोन के करे ले? ओ my, hello my, गोर लागै छियौ। खुशी रह दाइ। अहाँ कोना कोना फोन केलियै? कहलियौ की कहियौ दाइ गे, बड़ा जोर हमरा मोन खराब यऽ। मोन खराब छौ? बहुते जोर, नहि उठि होइए नहि बैठ होइए। बुझ तऽ दवाइ तवाइ नहि लेही तू? पाइ कौड़ी रहतै तहन ने दवाइ लेबै। गे बहिरी, तऽ तबियत के सब बढ़ि कऽ कुछ छै, कतौ से दवाइ उवाइ लऽ अयतै नहि? आँय दाइ, की कहियौ, घर के मजबूरी तोरा तऽ पते हौ। घर में दिन खाइ छी तऽ राति झकै छी, राति खाइ छी तऽ दिन झकै छी। बड़ा स्थिति खराब हो, बड़ा स्थिति खराब हो। भैया भौजी दिल्ली से फोन नहीं करे हो से नहीं पैसा भेज दे हाव? एको गो रुपैआ नहि भेजलकौ। बुझी तोरे आश्रित में हम रहै छियौ। गे दैया, की करिए? अच्छा ठीक है, तू आ हमरे ओतऽ, हम दवाई करवा दै छियौ। ठीक अच्छा, छै? ठीक छै दाइ, रख। हाँ, लेकिन मायके सुन ना। की? तू ना हमरा ओतऽ अइहे तऽ एक मोटा सर सामान लऽ लीहे। आगे वैसे हमर इज्जत मान सम्मान बढ़तै ना सासुर में। नहीं तऽ हमर ननद से हमर ससुर से हमर घर वाला तऽ की कहता, एकर मतार जबे तऽ खाली हाथे चलि अबे। ताहि दुआरे एक मोटा सामान तू लऽ लीहे। सामान रहतै तहन ने लेबौ। कहाँ घर में कुछ चल जे लऽ लेबौ सामान हम। तोरा बुझे नहीं आबे, कते हम सिखैया, बूढ़ भऽ गेल, तोहर नाक लगले छौ। यहाँ गे बहरी, हमर कह के मतलब ओहि मोटा में जरूरी नहीं कि सामान रहते, खाए पिए रहते। एक काम कर, गुलरियो चटनी बोरा में कस ले, चाहे पुरने एगो कमल धऽ ले। हाँ, कोई थोड़ी देखल जेतै, ओ तऽ हमही ने बुझबै आ दोसर कोई पूछते, चाहे तोहर दमाद चाहे हमर ससुर, तऽ कहबै हमर माय सामान लऽ कऽ एलै हन, कुछो के नाम कहि देबै। ठीक छै? आँय ठीक छै, राख। ठीक छै, राखै छियौ। जल्दी से आ, ठीक है? नहीं तो 8 बजे तक डॉक्टर चल जाए उठ के अपन घर, 8 बजे तक बैठे। ठीक, ठीक छै, रखै छियौ। बुझ हमर माय के मन खराब है, इलाज बारी नहीं करबे। हमार भैया भौजी केहन भऽ गेलै, अपने जाकर दुनू दिल्ली में बसि गेल है आ हमर माय के अकेले छोड़ देने है। बेचारी मरैत रहे है। आब केहना भी तऽ औलाद छी ना, मरते हुए तऽ मतार के नहीं छोड़ सकै छी। लोग कहै छै दूगो रुपैआ, अरे दूगो रुपैआ कमानाइ तऽ बड़ा भीड़ छै भाई। आँय, आइ एक भोर निकलना तऽ साँझ के हैया घर जा रहल। रे बौआ चुनालाल। हाँ बाबू, आसै छ। सबेरे सकाल आबि गेलै। की करियै, आइ ढलाई वाला काज छला, बुझलह? हाँ। ढलाई सबेरे भऽ गेलै तऽ छुट्टी भऽ गेलै तऽ हम चलि एलियै। ओ चल, बढ़िया केले। हाँ। से सबेरे सकाल आबि गेलै अपन। चाय ताय पीलह कि नहि? नाश्ता केलह? नहि, अखन नहि केलियै हन, करबै जाके। नहि केलह? नहि। किया, हमर कनिया बना के नहि तोरा देलका नाश्ता? अखन अग्नो ने हम गेलै बथानी आँय हौ, पर। घर में जब एक छोड़ दू दू गोरा करनाहार छै, हाँ, आ तब तोरा अखन तक नहि देलका कुछो? कहाँ देलकै, बथानी पर लैयो के नहि एलै हन कोनो चीज। आयो, हमर कनिया भऽ गेला, बहिन भऽ गेलै। से तऽ भइए गेलै हन, एको गो ने अखन तक पुछलक हन, की कहियै। अच्छा, हम जाइ छियै तऽ कहै छी। ठीक छै बाजू। कहै छियै, किया नहि देलका तोरा बना के चाय पानी आ नाश्ता सब? आँय, कम से कम चूरो भूजि के दऽ दैतै। भगवान करे हमरा बेटाके बेके रोजी रोटी लागल रहे। हैं, हमर बेटा एते होशियार यऽ से नहि कहि, आ काम करैमे बड़ अथी, टाइम टेबुल अपन चलि जाइ छै। एगो बेटी यऽ बचल, ओकरो बेके शादी विवाह कऽ के अपन निचैन भऽ जायब अपन। हरदम बैके हमरा डरे होइत रहैए। डर कोन बात के, अपने सही रहबै तऽ। आँय, हमर बाबू आ भैया कहते छै कतौ नहि जो, घरे बैठल रह, घरे बैठला से टाइम पास होइ है। भौजी कहलकै सब्जी लाबे जाला तऽ गेल छली चौक पर सब्जी लाबे ला, लेके जाइ छै हमर भौजी, खाना पीना बनौती। माय, देखल डॉक्टर साहब की कहलखिन? आँय, अगर दवाई नहि लीची तऽ की से की भऽ जेता। तोरा बोखार से जोर लागि गेल छलौ हन। कहलियौ, भगवान से हम एतने विनती करै छी, हे भगवान, हर जन्म में हमरा एहने बेटी दिअ। अच्छा बस जे कर हर तू। चीज हमरा पूरा करैया, कोनो चीज ही हमरा बच्चा से देखल नहि जाय। हमहूँ तऽ इएह भगवान से कहैत रहै छियै कि हर जन्म में हमरा एहने बहु दिया। मैं गोर लगै छियै। आ देखियौ ने, माय के बड़ मन खराब कखन छलै। एलखिन? अखन से 1.5 घंटा होइ है, लगल छै डॉक्टर लग में, दवाई देलकै हन। ओ हम पुछलियै। टाइम टेबुल दवाई खाइहे बहिरी। हाँ, टाइम टेबुल। हाँ, राखि दै छियौ। पाइ छलै ने माय नाम दवाई दिअ? अरे हाँ, 5000 रुपया लऽ के आयल छलै माय। 5000? हरत बे नहि। हाँ। बाते छोड़ दियौ, इएह टा के मोटा लऽ के एलै हन। इएह टा के मोटा? हाँ। कहाँ हे अरे कहाँ हे वाह हमरा छै। सासुर के मोटा अरे वाह छै में की की ने लऽ के माय आयल है अरे बाप अरे रे तऽ बाप। अभी किया खोलबै रहे दियौ ना दिन देखार खोलब ना लाउ ना हम खोल दै छी ना ना दिन देखार तोरा कहलियो दाई के मोटा उठा के घर में धो दही त तू अवैस के तो पर धैले छे सबके देखा दे ना हाँ सबके देखाबे दुबारा ताकि देखते तऽ कि नहीं से कते टाका मोटा है सही बात सही बात सही बात हाँ, कथी सही बात आ इएह कहै छियै कि देखियौ अपना दुनू गोटा ले हाँ। साउस माय कते कते सोचै सोचे हमर मिया एक हाँ, एक बोरा सर सामान लऽ के तऽ एलै। ओना किया घीचै छी छोड़ अरे दिन देखार खोलबै ना कथी खोले के बात कर रहल छियै भौजी कहू तऽ हम खोल दिए मदद करू की अरे नहीं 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 अरे इएह मोटा खोले के बात ना, करै छलै गोर लगै छै माँ त त हो भैया आ त खाना पीना नहि बनतै कदुआ के सब्जी कथी बनतै बुझी, पुरिया देखी, खीर खेबै देखी, अरे दाई हाँ। बड़ा पूरी कहै खीर छली। नहीं है बड़ा कहै छली से भैया हो तोरा सासुर से कुछ नहीं लऽ के आबै हा तोहर सासुर कुछ नहीं लऽ के देखी कते टा मोटा और एमे कते टा पूरी मोटा। खीर नहीं है पूरी खीर जल्दी खराब हो जाए ना खजुरिया होतै खजुरिया हाँ, खजुरिया है त खजुरिया बसिया में निक लगत टटका में नहीं एकदम निक लागत हम पहिले चीख के देखो मीठ है कि खट्टा है अरे खजुरिया मीठा होय ना की यो हमरा सासुर से छै आयल मोटा तो हम तऽ ना हम खोलबै। ने पहिले खोलबै हम खोलबै, हम हाँ हम छेबै। भैया तू जे अपना बड़का छो हमरा सासुर के मोटा है तो हम खोलबै तो हम अपना सासुर से बता तोरा मोटा नहीं खोल देबै हाँ न तब बुझियौ, निकाल के दो अखन तऽ बियाह कऽ दै छौ आबि जेतौ मोटा देखै छी आबि भौजी जेतौ मोटा सही सासुर तऽ से। कहैया और बियाह किया करबै अहीं राखि लियौ ना दाई ये आँय? खिलाड़ नहीं तन अहाँ के भैया अहाँ के रख लेला आ, हमरा से क्या कहै छियै हमरा क्या भौजी। अच्छा दाई खाना खाना ये भौजी कहलियो एमहर आ ना की कहै छी कहलियो ये मोटा के पीछे तोहर ननद पड़ल हो तोहर घर वाला पड़ल हो आ बाई चांस खोल देतै त कते हमर हिंता हैत चुप न सब सामने से चुप न धऽ दै छी ने अरे दवाइ खेलखिन ना अहाँ नहि अहाँ नहि अहाँ नहि अहाँ नहि ओरिया के राखू ओरिया के अहाँ नहि सकबै ना भारी छै मोटा गई मैं मैं अहाँ अकेले उठा लेली जेना फूल उठबेते ना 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 देखली ने लीव के लऽ के गेलियै ताई भौजी एकटा खजुरिया लेके आयल है कि ना हाँ ये रे बौआ हाँ बाबू खजुरिया लऽ के लो तऽ दे ने नाश्तो कऽ लू बड़ भूख लागल या दे ने। समाद हाँ, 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 राम की राम समझी की राम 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 राम। बहुते नीक छी हम सुनथिन तऽ अरे मोटा अखन नहि खोलल या किया भूखायल जी का हकायल डकायल जी का करै छथिन हकल डकल खानदान छै की की कहतै हमर माय सब भूखायल हे कनिया हाँ, बाबू। कतौ से किछु आबै छै तऽ बुझक्कर के दै छै जे बुझै छै तकरा सिंह हाँ हिनकर कहनाम सही छै कि पहिले बड़ बुजुर्ग के देके हाँ, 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 हाँ। कोई बात नहीं बाबूजी जा कहीं बथानी पर बैठथिन हम लऽ कऽ अबै छियनि ठीक छै एबै ने लऽ के हाँ लऽ कऽ अयबनि जा ठीक छै हम जाइ छी बथानी पर ताबे कहलहुँ तऽ पढ़ाई लिखाई नीक चलैया ना हाँ, माय गे नीक चलै छै। एकरा लड़का ने अपने गाँव दिसन देखिन हाँ, ओकरा ठीक बियाह शादी कऽ कहली, देथिन। ओनहिये खोजबै देखै लड़का छी जर जुआन भेल जाय कपार पे पड़ल हा हाँ my आब चाहै ये छियै आब भौजी। जे लगान हेतै तऽ बियाह शादी कऽ कऽ बहिन के बढ़िया रहत बियाह शादी कऽ के फ्री भऽ जायत हाँ। कहिया तक जल जवान बहिन के रखले नहीं, रहब नहीं, नहीं, देरी नहीं, पर। लड़का ये देखी भौजी हम भी शादी नहीं करबे हाँ दाई रानी के शादी करे के मन तऽ पूरा ये ना। हम शादी नहीं करबे एकटा काम करू ने दाई अहाँ कोन का करू तेल खत्म छै करू तेल लऽ लेब आ पापड़ लऽ लेब जाउ ने यहाँ दोकान कनी करू तेला पापड़ हाँ ठीक है हम लेकर अरे यहाँ दोकान जाउ ने दोकान वाला से जेकरा पर धरी खाता चले ओकरे पर लऽ लेब जाउ ने ठीक है ठीक है कहली भौजी बोतल तो लेबे दिया अरे छोड़ू ना पाँच वाला लऽ लेब जाउ ने यहाँ पाँच जाउ। वाला, हाँ, ठीक है। जाउ कतऽ भेजलियै दोकान गेलै तेल लाबऽ कनी खाना पीना नहि बनेबै दू चारि गो तरुआ छानि हाँ हाँ my के तरुआ तन तरुआ सब छानि के दे। सुन की कहै छी की हमर माय अते दिन पर एलै हन माय बेटी दुख सुख बतियाब नीक नीक बतियाब नीक बेजा आइ तऽ अहाँ बीचमे के लोल कथी बाइ कऽ तकै छी, तेल मांगै छियै ना ना तऽ जाउ ने सही व्यक्ति के तरफ बतियाउ ना बतियाउ तऽ अहाँ की करबै घरमे खाना बनेबै नहीं हम चलि जाइ छी दूरा तऽ जाउ ने तऽ तऽ बतियाउ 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 my आय कहलियनि कि ए, दुनू my बेटी जे बतियाइके छनि बतिया अच्छा ठीक छै हम दलाने पर छियै अरे आइ राति रहतै my नहि जेतै कतौ आब नहि माय हाँ। तऽ महीष हम आबै छियै हँ ठीके बात हमर कनिया कहलकै हँ आब एते दिन पर हमर साउस एलै हन तऽ दुख सुख अपन माय बेटी बतियेतै हम ओहि बीचमे की करबै कहली माय गे आइ कदुए के सब्जी बना लै छी गे दाइ कहलियो हम नहीं रहबो हम घर जेबो ओनाही माल महीष सब ओनाही पड़ल है, भोकरे थोते घर जेबही हाँ। अच्छा जो न तऽ जो न कोई बात नहीं चल जो टेम्पू मिल जेतै अखनी सवेरे है गे दाइ आँय? कहलियो कि की कहियो बेटी तोरा घर में नहीं एक मुट्ठी चावल हो नहि आटा हौ नहि दालि दलिहन हौ नहि मर मसल्ला हौ किछु नहि हौ घरमे की कहै छै अगर अखन जइबै तऽ भूखले रहबै किछु दऽ दे तारा तऽ हम लऽ के चलि जैती रहै। बहिरी तू सब बेर अबै छै हमरा एहने फसाबै छै हम की करिए कहलियौ की सब करिए तऽ बाहर गेलौ हँ अरे जइ दक जाइ छी वएह रास्ता पता छै बथानी पर आय हे भगवान हे भगवान हमरे कुछ न कुछ करऽ पड़तै माय आ। एक काम कर अत के अत ये तू कनी मदद करा तोरा सब किछु चाही ना हाँ। तऽ ले पकड़ ला एकरा पकड़ ई कदगो लऽ के चलि जेबौ हम कदुआ हाँ अच्छा ठीक छै लाबा तोरा हे दाइ ई दालके डिब्बा धर हाँ? रुक न पहिले पहिले चाउर धो दे ना धर सब सामान अरे कम ले से तऽ कम पकड़। 10 साँझ तक खायब ई चावल असगरुआ छी कोनो चारि गोरा पाँच गोरा छी ई चावल हमरा चलि जेतै 10 दिन आराम से हैं? देखै छियै निमन का चावल खरीद के लऽ के तोहर पाहुन ठीक छै गै दाइ एहन भात खैला तऽ हमरा बुझी कते दिन भऽ गेल ला, दालि के डिब्बा ना पहिरी दालि के डिब्बा ना ले जा जा कह दिया कही माय तेल तऽ कनि तेल छोड़ दही ई दे गै बहिन ई कथी हरली सब ई रहलो कदुआ ले ठीक छै दाइ गे आँय? ई कदुआ हमरा 4-5 दिन चलि जेतै एतना एतना काटि के बनेबै माय आब तोरा नहि हम कोनो बात कहबो ई राशन पानी खत्म होतै ना तकर बाद कहबो कि हमरा दऽ दिहे यौ, हमरा कुछ सोचऽ दे ना कुछ सोचऽ दे ना की कथी कहियै कहै छी अगर माय के साथे लऽ कऽ जेबै आब मनसा सब देखतै तऽ कहतै की मतार के सौंठै ही माय आँय एक काम कर तू अखन अंगने में रह आ जा कऽ कते कते एकरा हम पहिले बाड़ी में धोइ अबै छियौ अच्छा तकर बाद तू निकलही ठीक छै ठीक हो ठीक जो जुगता के जइहे गे बाबू सोना हमर हाँ। जुगता के जइहे कोई देखै नहीं जा ठीक छै जा हमर बेटा सोना गदाय गदाय धन हमर बेटी ते हमर पेट चल रहल है नहीं तो हमर बेटा पुतहु के बज्जर खसे बेटा पुतहु एको बेर नहीं पूछे हाँ गे मैं मरले कि जीले बौआ चुनालाल तोरा की भेलो से सो गया बैसल छै बुझक आँय? सोगे किया बैसल रहबै साउस एलो हन तऽ देने हे हेतु ने गोर लगाय कि नहि देने हेतु दूध तोरी भला के नहीं तन कोनो हमर साउस जा रहल है जे गोर लगाई देतै तबुओ दै छै कि नहि दै छै? बड़का मोटा लऽ के एलै कम बड़ बड़का बात भेलै हौ और बढ़िया बात नहि खेलू तऽ दे ने एको सौ रुपैआ जाइ छी कनि गुड़की सब पी ले हौ नहि हौ आ, माय, पैसा आ। हौ की कहै छै आ न सुनै छियै यौ कहाँ जा रहल छियै माय जाइ छै ने हमर जाइ छै राति नहि, बिराति जाइ, जाइ छै नहि रहतै घर पे माल जाल ने केना रहतै ताहि दुआरे बुझियौ कहली दवाइ पाहुन, भी दऽ देलियै चलि जाइ दवाइ लऽ लै छियै चलि जाइ छियै अगर ज्यादा तबियत खराब भऽ जेतै ने तऽ फेर दाइ के फोन करबै आ अच्छा। फेर हमरा डॉक्टर से देखा दिहे आँय आँय आइए माय के खाली हाथे विदा करै छियै तो कथी खाली हाथे तो कथी दी अरे मैं हमरा ला बोरा भर के लऽ के अइले हम मैं के कथी दी मैं के अपने भरल पुरल बड है अरे ओ बात नहीं छै हाय आइए देखियौ तऽ एक बोरा सामान अहाँके लेल लऽ के आयल हां तऽ बेटी छै तऽ अहाँ लगाइबे कम से करतै कम ने एको झोरा नहि दऽ सकै छियै कोनो अरे हम कथी दी मैं के अपने अरे भरल मूंग पुरल। के दालि छलै राहरि के दालि छलै कम से कम ओहो सब तऽ दऽ दैतियै अरे नहीं हमरा मैं के वो सब नहीं चाहिए खाली बस जाय दियो है। दाइ कहलियो लेट होय हमरा विदा कर ना ठीक छै मैं जो ना तू जो ना मैं खाली हाथे जा रहल छथिन की केहन बात बजै मोटा छोटा बान्हि देतै से केहन नहि बात होइतै। बजै इएह छथिन? खातिर हम एकरा दबारैत रहै छी अरे हमर अधिकार छै कि बेटी के हियाँ से एगो खर ल के जाय के सुनियो। अरे जे भी हक होते हम अपना बेटी के देबै हाँ। लेकिन अपना बेटी से कोई चीज हम नहीं मांग सकलिए ए, ई की बाजै छै समधिन ई की बाजै छै हँ सही बात कहै देखा कते ज्ञान छै से तऽ संस्कारी छौ आब सोच हक बेटी ओतऽ से चाहै है कि कुछ एगो खर नहीं लऽ के जाय आँय बेटी के भले दऽ देतै लेकिन बेटी ओतऽ से लऽ नहीं जेतै आँय कते सोचे है कन हमर सब केना नहि सोचतै बहरी जल्दी जो ना कुत्ता बिलाई फाड़ देते बोरा के हाँ काली समधी राम राम राम, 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 निक जकाँ चलो राम ठीक छै ठीक छै चलो तो नहीं लागल गोर नहीं लागल गोर लागै अरे छै, गोर लागै कैला दाय ओना करै छी खुशी रहू नहीं खुशी कुछो रहू आ जो मैं जो अच्छा ठीक हम जाइ छियै माय के छोड़ि दैला अरे नहीं नहीं ओरिया के रही अरे टेम्पू पकड़ा देबै बढ़िया नहीं नहीं पाहुन आई के कोनो जरूरी नहीं छै हम तू चलि जो ना जो ना देखी माय हमर के माय के टेम्पू वाला से जान पहचान है केहन बात करै है। छी हम बुझा आइ अकेले माय गेलै अब केना जेतै नहि जेतै से नहि जाय आइ बुझा तऽ कते लेट हो गेलै कखन भौजी हमरा भेजलकै दोकान पर तऽ जल्दी से ली आउ तेल पापड़ तिलौरी सब आँय आ से ओता पर गेलियै एते भीड़ छलै किछु कहि के नहि नगद वाला सबके हाली से देन जाइ छलै आ उधारे हम लितियै तऽ हमरा खार करै नहि छलैया भगवान भगवती करे एहन बेटी सबके दै भग की होइ गेल? माय अब भी जाइ छथिन आ एते राति में जैथिन रास्ता पर आ बूढ़ सूढ़ छथिन तबियत खराब होइन। दाइ ये की कहै छी, हमर माल के इहे दिन कटि रहल है, तब की करबै? अकेले माल जाल के छोड़ दिए जखन तऽ हम पापड़ तिलौरी लेके जाइ छी, तेल लेके जाइ छी, छानबा ना बैठ के खोइथिन। नहीं नहीं। चलो। नहीं, ऐसा के कोनो जरूरी नहीं, हमरा जाए दियो। माय सर सनेस लेलखिन से सब लैया के भागल जाइ छथिन। लाबो। अरे ई छोड़ू ना, अरे ई छोड़ू ना। लाबो तऽ हम खोल के खा अरे लै एकरा छी। खोले के जरूरी नहीं छै। की होतै? हम आ के दे हमर। दाइ, अब हम की करिए? अब तो हम धरा गेली, हमरा किछु नहीं समझ आबे, हम केना की करू? के दाइ के दाइ, ई कोन सर सनेस है? ई लोहरी के दाल, मुसरी के दाल आ के दे के दे, ई तऽ हम कदुआ लेके आयल छलियै सब्जी बनाबे ला। हाँ, ई डिब्बा सब हमरा हियाँ के है। यो देखो के माय गे माय, आ ऊपर से चार गे दाइ गे दाइ, अब हम की करू? अब तो हम धरा गेली, अब तो हम मुँह देखाबे लायक नहीं छी। कहली दाइ, ई सामान राखि लिअ, हम जाइ छी, हमरा लेट होइ है। मिया, रुकू ना। अरे ई सब कतऽ से चोरा के भागल जाइ छै? कैसन छियै आँय? कोनो चीज लेबे के छल तऽ मांगि लेतियै हमरा बाबू से, दे दी। आँय, अहाँ चोरा नुका के लेके भागल जाइ छियै तऽ राति में इहे सब करे लाग छी बेटी गाँव में। हमर भौजी कहैत रहे कि हमर माय बड़ा संस्कारी है। आँय, इहे संस्कार है अहाँ के, जे बेटी के घरे आके चोरी कऽ के सब सामान लेके चलि जाय? आँय, चलू घरे चलू। दाइ दाइ, हमरा छोड़ू ना। छोड़े हमरा के घर बात जाय दिअ ना, हमर माल बियाय वाला है, हमरा नहीं ओना लगे जा, हमरा मन खराब या। चलू, अहाँ के बेटी के सबटा बात कहम तब पता चल। चलू चलू। रे बौआ, पेट में चूहा कूदैया, खोल ना जल्दी। रुका ना, बड़ी काल से हमर कनिया देखला कहै छलै खजुरिया निकालि के हम दै छी। हाँ, हाँ, दै हाँ। छी। हाँ, नहि देलका, आब हम अपने से हम खोलि हाँ देबै। खोल खोल। रुक जा। अरे बा ई तोरी के ई कथी निकले ओ बाबू? सब चीज टेंट के कपड़ा छै। बुझा खो। अरे तोरी बहिन, खजुरिया कतऽ है? बुझा। देखा देखा। हाय हाय हाय, कथी करै छियै? कथी करै छियै? खजुरिया निकाले छै ने। खजुरिया? हाँ। अरे कहली एक बेर काहे निकलते नहीं सुनै छी अहाँ सब। हाय दाइ, खजुरिया रहतै तब ने निकलतै। हाय। अरे हाय, तोर में होय, अहाँ के बुझे नहीं आबै। हां रे बौआ, तोहर कनिया सहिए कहै छौ, आ तोर में हेतै ने आ कपड़ा दऽ देलकै एहि दुआरे से तेल नहि लागि जाय। सही पकड़लखिन, बिल्कुल सही बात बाबूजी, यहाँ दुआरे कपड़ा धो देने है। हाँ हाँ, हमर मियाँ के मोटा के पीछे किया हाथ दऽ के पड़ल छी? अरे ओहिमे सनेस हट। छै। हाय, चुप। छै तऽ छै तऽ छै तऽ कहै छी तखन से तऽ कहाँ देखै छी यौ? हाय। अरे उ काल्हि देखबै अहाँ सनेस के में की की छै। काल्हि किया देखबै? हाय, आब जब खोले देलियै तऽ एखन देखबै। नहीं, कोनो जरूरी नहीं, कोनो जरूरी नहीं, कोनो जरूरी नहीं देखऽ के। हट ना बाबू है, ला शर्म कर ना गे। हाय, ला शर्म कर। नहीं खोल दे। गे मुंह से कह दी ना नहीं कुछ होए, कथी ला हमरा अरे भरोसा दै छै? छै। अरे काल्हि के देखला के के राति भरि में जीतै कि मारतै? हाय, काल्हि काल्हि हेतै, अखन हमरा देखै। हाँ। हो भैया, हमरा छोड़ दिअ ना। कुछो रहता तब ना निकलता आ। के माय के, हमर माय, ए मोटा हमर नाक लेना है, एकर मतलब कहीं पकड़ा तो नहीं गिराएंगे बहरी। ने आबि गेलै गे, हमर साउस जा रहल छलै। कतऽ? टेम्पू नहि पकड़ेलै? टेम्पू ना पकड़ल है, झोरा में देखा ना कथी कथी बोरा में है। आइ गे, तऽ तोरा एते सामान के कहलकौ उधारी लै ला दोकान से? हाँ, के हाँ कहलकौ? उधारी ले लिए या कि भौजी के माय ले ले चलल जाय छलैया। भौजी के माय यानी कि हमर साउस गे? हाँ। आहि रौ बा, हमर साउस तऽ खाली हाथे गेलै। झूठे के नाम नहि फंसा हमरा साउस। हाँ, नाम नहीं फंसाबै छियै। अरे तोर बहिन। गे बहरी, केना देखर भऽ गेलही? गे, हम रास्ता में जाय छलियो, ओने से तोहर ननद आबै छलै, दुनू टकरा गेली है। अब हमरा साथे कॉल लग कहलकै कि नहीं अहाँ चलू आ सबटा सामान देख। तोरे तोरे सम्हरल कोनो कर्म केने छै तू। की कहै छी? देखा, ई सजमन है, सजमन दुकान में मिलता। अरे तोरी के, सही बात गई तऽ अपने सामान है। आइ काल्हि मिलै है दुकान में। देखा, दाइलो सब छै। आई लहरी के दाल आ मसूरी के दाल तू जा खरीद के लाल है, डिब्बा में धरि बाप अपने रे हाथे। बाप। हाँ। हाँ। अरे तोरी के, ई तऽ अपने की घर के करबै डिब्बा है। आब? अब तऽ माथा खराब होइया हमर। हाँ। देखा, तेजपत्ता सब। बुझा खौ, ई तऽ अपने घर के डिब्बा सब छै। आँय, बुझा, एहिमे कथी सब छै? आब आइ हम ई डिब्बा डिब्बी तऽ अपने घर के है गई। हाँ। अरे चावल सहित छै बाप रे बाप। ई देखा का बाबू देखा से देखी ने तू। ई चाउर ई डिब्बा में दालि दलहन सबटा ई तऽ my के बनि के देखा तोरे तोरे केने टपाबै छलै हौ। हाँ, एहिमे हमर कोनो गलती नहीं, एहिमे हमर कोनो गलती नहीं। हम बुझे बाहर चल गेलै ना, मैं मोटर चला बांध के निकल गेलै हां। हां, मोटर चला बांध के निकल गेलै। केहन बात बजै छै? चुप रहू ना, चुप रहू ना, हमर इज्जत बचाओ देना तो चल जेबे, लेकिन सब दिन हमरा दूसत ते दुरा हमरा पाहुन के झूठ सामने बज दी, झूठ बज दे, हम नहीं देलिए आइ कुछो। दे तऽ तोहर my चोरनी निकललौ। से केहन चोर नहीं है यार। पूजा यै यै सासू में इएह काज करै छियै बेटी के घर में आबि के कहे ना इएह आ काज बेटी करै के छियै। सामान सब चोरा के लऽ के भागल जाइ छलियै। आइ के इएह काज हमरा करै छियै। सामने में आइए गेलहुँ तऽ भौजी, यहाँ अहाँ तऽ कहै छलियै हमरा माय के कुछो के कमी नहि है, एकदम संस्कार कुट कुट के भरल है। हम नहि जान छलियै हम चोरनी अहाँ के माय आ है। ताहिमे बहिन गे हे एतऽ से निकललहुँ तऽ खाली हाथ आइया पन्नी एगो हाथ में टांगने आ कहलियै से मोटा चोटा किया ने बान्हि देलियै तऽ कहलकै हम बेटी के ओतऽ से एगो खर नहि लऽ जा सकै छी। आ हो भैया आ से देखऽ केना दूर जा दूर जा। खीर पूरी लए कहलक कि नहि खीर पूरी? भाई खीर पूरी की लऽ के एतौ? हाँ। ये भैया चाचा नाम के लिए मोटा लऽ के आयल छलो कपड़ा सब ठूस के। हाँ, से बुझा। आ झूठे के कहै छलै कि बहुते सार सनेस लऽ के एलियै हन। बक बक इएह काज करै छथिन, इएह काज करै छथिन, लाज शरम नहि होइ छै। आँय? एक में एहन होइ छै जे अपना बेटी के अपना घर घर भरै छै। वाला से तू एते बेइज्जती हमरा करवा रहल छै। आइ दिन से तू हमरा माय ने कहिए, तोर दुश्मन छै दुश्मन, हम जा रहल छी, जा रहल ए समधिनी जी इएह सब करै छी, चोरी करै लालू हन। आँय, अहाँ पर की विश्वास करबाक चाही? हाय हाय, हम किया चोरी करबै, हम किया चोरी करबै? सबटा सामान हमर दाय बान्हि के देने छै। देखा, अरे बाप। आ देखा बुझा ना, कहो। नहीं कहे घर के आ ई भेजी मौगी के लड़का देखा। ना। देखा, छिटकल। कनिया इएह सब करै छियै, बता कहै छियै। इएह काज। तू फुटतो चाहे फुटतो, हम ओहि से कहै तू इएह काज करै छै, इएह काज करै छै गै? हैं? अपना घर के सामान सब जे my के टपा दे दीही, हैं? केहन छै के घर कटनी? तोरा माइये कहल के दाय के घर में कुछो नहीं, तोरा दऽ देलियै। फट! तऽ नहि छलै कुछो तऽ हमरा कहिते। हाँ। हमरा कहिते हम दैतियै सब सामान, हैं? हमरा सामने में नहीं दिला, तू चोरा के तू अपन तोरे तोरे टपा देली आ तकर बाद खाली हाथे my के हमरा सामने में बिता पाहुन। हैं? कहली कि इएह काज कर छै तू। गलती तो हमर बेटियों में है, गलती हमरो में है। अहन हम सामान मांगलिए बेटी से तब ना हमर बेटी देलकै, सारा सारी गलती हमरा में है पाहुन। अरे देलक तऽ यहाँ देखा के लऽ जैतौ मोटा, हैं? आ चोरा के लऽ जाय वाला कोन एहि बात? दुआरे नहीं देखैली कि अहाँके मालूम चल जात रहे तऽ अहाँ बेइज्जती करते। है कथी बेइज्जती करत? हैं? अहाँ नहीं कुछ आनलहुँ, हम संतोष केलहुँ, हैं? आ सामानो जे अहाँ चोरा के लऽ के जाइ छलियै, हैं? कम से कम अहाँ हमरा देखा के लऽ जैतहुँ आ मोटा। तो से जाइ छी कि नहि समझी दी? एक मिनट तक रुकि सकै छी अहाँ, एक नंबर चोर छी अहाँ। हमरा से गलती भऽ गेल, माफ कऽ दिहे। चलू आइ आइ रिश्ता काल्हि के बाद नहीं अहाँ आयब हमरा ओतऽ। नहीं जाउ, आयब। हमरा नहीं यहाँ रिश्ता निभाबै के या साउस जमा के बात रे। हट हट हट, या काज कर दिया गया। माय के माय, हम नहीं देखते हो भैया तो पूरा सामान तो टपा दीते। आब तऽ तोरा पर केना हम विश्वास करियौ? हैं? लोक कहै छै ककरो पर नहि विश्वास करू तऽ नहि करू, लेकिन बहु पर विश्वास करू। हैं? आ ई बहु पर हम विश्वास करब? ई तऽ घर कटनी निकलि गेल, एना मे केना हम विश्वास करब? सोना चांदी तू लोट चोरा के दऽ देबही my के, तब हम की करबै? गलती भऽ गेलै। गलती भऽ गेलै। आब कोनो सामान देबै तऽ अहाँ से पूछि के देबै। रे सरवा, सब चीज तू मोन बढ़ेने छी, मालिक बना के कमा के आबै छी आ रुपैआ दऽ दै छी। ई तऽ घर कटनी निकलि गेल। हाँ? आब के मुँह ताकै छी टुकुर टुकुर? जाओ सामान सब सैतू कर। जो दाइ जो, जो बाबू जा, खाना ठीक पीना छै बौआ। बनतै तऽ हम तोरा बजा लेबऽ। हाँ? देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै कलयुग के नारी आ सब काम बिगाड़ी। हाँ बुझियौ तऽ आइयो कोनो मोटा चोटामे सामाने दैके छलै मायके तऽ कमसँ कम गार्जियनसँ पूछि लैतै। हाँ आ चोरा के दैवला कोन बात भऽ गेलै? हाँ कोन बात भऽ गेलै? देखियौ तऽ केना चोरा के तोरे तोरे अपन सैठो देलकै आ हमरा सामनेमे खाली हाथे विदा केलकै मायके। हाँ बुझियौ तऽ एना करैके चाही, एना किनो नहि करैके चाही। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी जे गलती हमर कनियाँ केलक ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब। अरे कोनो सामान अगर नैहरा पठाबैके यऽ तऽ गार्जियन घरके यऽ ओकरा सामनेमे पठैयौ। हाँ चाहे घरवला रहए चाहे ससुर रहए, सबके सामनेमे अपन मोटा चोटा बान्हिके दियौ। ई नहि तोरे तोरे अहाँ सैठो दियौ आ तकर बाद कहियौ किछु नहि लगलै।